पिकनिक वाला भी शूटिंग चलै छलै तऽ हमसब देख लियौ खा रहल छियै, खाय ला बैसल छी। भात पत्ता पर चलि गेल है, परसा गेल है। आ खाली तरकारी अंडा बचल, देख लियौ अंडा चढ़ल छै चूल्ही पर। ओ ई केकर अंडा है? मुर्गी के अंडा है, केकर अंडा रहते है? मुर्गी के अंडा देख है। लियौ, सब गोटा के देखा दियौ। हैया सब पूरा गोटा। सीन देखा दियौ, छिटा पतिया जते छै सब कुछ के। सब कुछ के दे इधर लछत्ता प्रवाली। हाँ। प्रणाम दर्शक बंधु, तऽ देख लियौ हमसब नया साल वाला वीडियो बना रहल छियै। तऽ वीडियो बनि गेल है, आब हमसब खाना पीना खा रहल छियै। तऽ अहाँ सबके खायके भात के मोन झाप होय तऽ ऑनलाइन ऑर्डर करू, ई छिपा सुधा लेके चलि देब ही ना। और पत्ता अहाँ? पर देबी तब ना थरला तो छुच्छे भात के देबी। देखियौ, अंडा भात खाइ छियै। अब अंडा नहीं रखल तऽ भाते है, अंडा आबि रहल छै, ई कहियो ने। हाँ। तऽ देखलियै अभी सब गोटे शूटिंग पिकनिक वाला वीडियो बनाबै छल और शूटिंग भेल हन एतऽ पर। तऽ सब कलाकार देखै छियै, प्रोड्यूसर, कलाकार, लेखक सब गोटे छथि यहाँ पर। संतोष भाई, संतोष भाई, किछु कहबै? बस इएह कहबै दर्शक बंधु के कि अहाँ सब वीडियो के लाइक नहीं करै छियै, शेयर नहीं करै छियै। आ देखियौ, बढ़िया लगत तऽ लाइक करू आ नहीं बढ़िया लगे तऽ डिसलाइक करू, लेकिन कुछ जरूर करू। जरूर ठीक छै? करू, सही बात। वीडियो अहाँ सब देखल करू। आगा की कहू, आब वनभोज वाला वीडियो छलै, बहुत सारा वीडियो बनलै हँ, तऽ एगो इहो वीडियो के क्लिपे छै। चलू। तऽ अहाँ सब एंजॉय करू चैनल पर जाके। चलू, तऽ एम्हर संतोष भाई छलखिन, एम्हर जी है अथी देखै छियै की कहियो कुछ कहियौ। की कहियौ? कहियौ ने। कुछ भी कहियौ, नया साल के है ना। अनिल जी, कहियौ ने कुछो। आउ यौ विक्रम, हमर मोबाइल दे। हाँ। हमरा बाजे वाला में कचरा पड़ा। सब गोटे